सबसँ पहिने तऽ सब गोटेके हमर प्रणाम अछि आ एकर काजे छियै लोकके जियान केनाइ। कतौ जे जियान नहि हैब तऽ एकरे लग आबि कऽ जियान हैब। गमछा दियौ, कफनिया गमछा पहिराउ। ओ टोपी हटाओ ने, 2062 साल वाला, 2077 वाला। मतलब ई प्रभु मिश्रा के काज मतलब की होइ छै, माछी जे होइ छै कि नहि, तऽ चिकन जगह पर देह पर नहि बैसत, घाव जतऽ रहत कि नहि ततै जाकऽ बैसत, ओतऽ खुटियाबऽ लगत। से एकर काज छै, घबाह पर ई खुटियबैत रहै छै। अच्छा। हे, ओना एतेक तक कवि सब गेला, हम कवि नहि छी। कवित्री छी। नहि नहि नहि, कब तऽ तखन तऽ हम की कहियो साड़ी पहिर कऽ आयल रहै छी रे डॉलवर। तऽ एकटा होइ छै धान आ एकटा होइ छै धानक झड़, तऽ तहिना हम कवि नहि, कविके झड़ छी। हमसब आइ आयल छी होरी फुरदंगमे, तऽ ओही पर एकटा कविता छै, जँ नीक लागे तऽ आशीर्वाद देब आ नहि नीक लागे तऽ गारि नहि पढ़ब। कैला के गारंटी लेता अहाँके? यौ बाबू, तऽ एहन एहन ठाममे तऽ गाइरे पड़त। जा जा। शीर्षक छै होरी फुरदंग। होरी फुरदंग, होरी फुरदंग आ गोरकी बजाबे ताल मृदंग। वाह रे। होरी फुरदंग, होरी फुरदंग, गोरकी बजाबे ताल मृदंग, ताक धिना दिन, ताक धिना दिन, ताक धिना दिन, ताक धिना दिन। तकर बाद छै ताता थैया, ताता थैया, थिरके नाचे बुढ़ियो दैया। बहुत जल्दी अहाँ मारि खायब। ताता थैया, ताता थैया, आ थिरके नाचे बुढ़ियो दैया। आजुक मेला होरी फुरदंग आ गोरकी बजाबे ताल मृदंग, जत देखू तत मोबाइलक जंग। आइ काल्हि बाट घाट देखबै तऽ हे ओ बाबू, कहीं कोई ढेपा तऽ नहि हाथमे रखने छी? पत्थल छै एकटा। से हे एना कऽ आह आह। मोबाइल नेने देख गौ गौ परसों में धा लेत तऽ बेटा है तऽ लोग के देखा के चलत मोबाइल, तऽ ओ मोबाइल के जंग बाटो घाट होइत रहै छै। हाँ हाँ। जत देखू तक मोबाइलक जंग, छौड़ा सब घायल भेल अछि तंग। ओ मोबाइल हाथ में देख कऽ छौड़ा सब तंग भेल रहैया। किया? बौरायल बुढ़बो बुढ़िया खेने भांग। आइ के दिन में नहीं अपने तो नहीं खेने हबे, हमरा तो बुझा गेल अच्छा अपने नहीं खेने हबे। बौरायल बुढ़बो बुढ़िया खेने भांग, भेल छी सहभागी आइ होरी फुरदंग। वाह वाह। चहुओर बाजे ढोल मृदंग, चौरी चाचर रंग बसंती, मस्त मगन भय नाचे धनवंती। चहुओर बाजे ढोल मृदंग, चौरी चाचर रंग बसंती, मस्त मगन भय नाचे धनवंती। जी। रंगक धार सँ बसन भिजौलक, तीतल बसन सब अंग देखौलक, कामनिक कुच कंचन झाँपल, बुढ़बा सभक सब कामना पाकल। वाह वाह वाह। जमघट आज होरी फुरदंग, छाती पीटे छौड़ा छौड़ी सब, देख काका के फगुआ प्रसंग। छाती पीटे छौड़ा छौड़ी सब, देख काका के फगुआ प्रसंग, लीला रंगीन अजगुत नंगरू काका के, लीला रंगीन अजगुत नंगरू काका के, पीब बौरायल छथि भोला के भांग, एहि बेरक धुमगज्जर काकी के संग। नंगरू काका तऽ तेहने छथि जे काकी के संग तऽ हुनकर रहबे करै छनि। तैं मनाबे आयल छथि होरी फुरदंग, जन के बूझब सत्य कथा कलंक, हास्य रसक ई डम्फा बाजय, काका काकी मस्त मलंग। जय हो भोलेनाथ, हमर त चाइले वाह कुचाइल। वाह वाह, सब गोबर कऽ देलियै, सब गोबर कऽ देलियै। हौ गोबर हेतै तऽ महक नहि जेतै। हरि बोल, जोरदार थपड़ी भजा। सखी हे, धीरे धीरे चाचा जी चलै छथि केना, जेना फगुआ फुरदंग में हुरदंग छै जेना। आउ आब चाहब जे एकटा आर कवि के हमरा सब परसी गर्दा कऽ देलखिन, बुझू जे सब गोबर के पाथि पाथि के एकदम बुझू जे एकदम बैसिए जाउ ने, बैसिए जाउ। चाहब जे एकटा आर ई तऽ हमर सबक कका सम्मानित छथि, आइ होली अइ ताहि दुआरे ई टेढ़ कका छलाह, आब सोझगर कका के हमरा लोकनि सेहो बजाबऽके प्रयास करब। चाहब जे मंच पर हमरा लोकनि बजाबी। एकटा कवित्री के हमरा लोकनि पहिल बेर छथि, लेकिन सुंदर रचना ई रचै छथि, लिखै छथि। चाहब जे मंच पर बजाबी, जोरदार थपड़ी भऽ जाय कवित्री शोभा शर्मा जी के लेल। अपन काव्य एहि बीच में परसैत कनि आउ। और एहिके बाद हमरा लोकनि के बीच में कवि सबके भरमारे बुझू अइ अजय झा जी छथि, कनिक देर के बाद हुनकर आमंत्रण हमरा लोकनि करब। साथ ही साथ विष्णु गुप्ता जी सेहो छथि, शंभू ठाकुर जी सेहो छथि, किछु आर कवि सब छथि जिनका हमरा लोकनि बारी बारी से राखब। तऽ आउ हिनकर कविता के रसास्वादन हमरा लोकनि करै छी। पुआ खेने हैत तऽ पुआ के स्वाद में कमी नहि हैत, डिजाइन में बुझू बुझाइ छै जेना पोलियो मारि देने छै पुआ में, तऽ स्वाद में कमी नहीं हैत। चूँकि काल्हि जखन बनेबते हम देखलियै, कहलियै भाई जे बाबू जिंदगी में एहन हम डिजाइन के पुआ के नहीं देखने चलिए। हलवाई महाराज हमरा कहलक जे ई खास्ता वाला छै, बोले खास्ता वाला छै तऽ ई अंग भंग भऽ जेतै, तऽ ओकरा तऽ बीमारी बुझाइ छै पुआ में भऽ गेल छै। ताहि दुआरे हम कोनो पूर्वक नहि छी जे अंत में खायब, ओहो सोझ ताकि कऽ खायब। लिअ। ई फगुआ फुरदंगके कार्यक्रम छै। हमरा बहुत खुश लागल जे मतलब दू शब्द गाबऽके बोलऽके मौका देलनि। हम फर्स्टे बेर मंचपर चढ़ल छी, ताहि लऽ कऽ किछु गलती होय तऽ माफ कयल जेतै। हमरासँ बहुत बुजुर्ग आदमी सब अपने सब छी, हुनका सबके हम प्रणाम करै छी। सुपारी लो ना। तऽ एगो हम अपनेके पहिले चुटकुला सुनाबऽ चाहै छी। हमर परिचय हम पहिले दऽ दी। हमर घर बखरी छै, शोभा शर्मा हमर नाम अइ, हम बखरी विद्यालयके टीचर छी। तऽ चुटकुला हम एगो टीचरे सम्बन्धमे कहै छी जे एगो टीचर रहै, ओ पढ़ाबऽ गेलखिन इसकुलमे। इसकुलमे पढ़ाबऽ गेलखिन तऽ अपना बच्चासँ किछु क्वेश्चन केलखिन। ओ कहलखिन, बौआ कह जे सबसे बंजर जगह कोन है, सबसे बंजर जगह कोन है? तऽ ओ बच्चा कहलकै, एगो बच्चा ओहिमे से उठि कऽ जे सर सबसे बंजर जगह तऽ अहाँके माथ है। कैला कि ओहि सर टकलू रहथिन, एको गो केस नहि रहै। तऽ विद्यार्थी कहै छै जाहि माथ पर केस नहि एको गो उपजल अइ ओ सबसँ बंजर नहि भेलै सर? तऽ इहे हमर चुटकुला छल। वाह वाह वाह। आओर होलीके समय छै, ताहि लऽ कऽ हम अपने सबके कुछ खाँसी भी खसखस हो रहल है कंठ, तऽ कुछ गड़बड़ भी हो सकैए, लेकिन होलीके हम एगो गीत सुनाबऽ जरूर, जा जरूर। रहल छी। हम सब जी, मिल, हम सब बैस मिला कऽ सुनबै मैडम। हाँ। जय जलेश्वर नाथ की जय, मैया भवानी की जय। जय। और राजा रामचंद्र की सेहो जय। ई मिथिला छै, हमसब मिथिलावासी छी और मिथिला के कल्चर छै होली मनाबऽ के, आ वही होली के अवसर में हमसब सब आदमी जुटल छी, जी। ताहि लऽ कऽ सिया रामचंद्र की जय। जय। हैप्पी होली। होली खेलने मत जइयो कियो रंग धा देतो, होली खेलने मत जइयो कियो रंग धा देतो, रंग धा देतो होली खेलन, होली खेलने मत जइयो कियो रंग धा देतो। होली खेलने मत जइयो कियो रंग धा देतो। मिथिला के नारी सब बड़ा रंग रसिया, मिथिला के नारी सब, मिथिला के नारी सब बड़ा रंग रसिया, बड़ा रंग रसिया हो बड़ा रंग रसिया। झुमका पेन्हा के, झुमका पेन्हा के नचे तो कियो रंग धा दे तो। झुमका पेन्हा के नचे तो कियो रंग धा दे तो। होली खेलने मत जइयो कियो रंग धा दे तो। होली खेलने मत जइयो कियो रंग धा दे तो। जनकपुर के नारी सब बड़ा रंग रसिया, जनकपुर के नारी सब, जलेसर के नारी सब बड़ा रंग रसिया, जलेश्वर के नारी सब बड़ा रंग रसिया, बड़ा रंग रसिया हो बड़ा रंग रसिया। साड़ी पहना के, साड़ी पहना के नचे तो कियो रंग धा दे तो। साड़ी पहना के नचे तो कियो रंग धा दे तो। होली खेलन मत जइयो कियो रंग धा दे तो। होली खेलन मत जइयो कियो रंग धा दे तो। मिथिला के न, मिथिला नगरिया सिनहिया के धरती, मिथिला नगरिया, मिथिला नगरिया सिनहिया के धरती, सिनहिया के धरती हो नहिया के धरती। डम्फा बजा के, डम्फा बजा के नचे तो कियो रंग धा दे तो। डम्फा बजा के नचे तो कियो रंग धा दे तो। डम्फा बजा के नचे तो कियो रंग धा दे तो। वाह, वाह। जय मिथिला, जय मधेश। सुंदर।